नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। काल्हि खन देश भरि में सार्वजनिक विदा देल गेल मुख्य प्रसंग सँ सरकार रामनवमी के दिन काल्हि खन देश भरि सार्वजनिक विदा देब निर्णय केने अछि। गृह मंत्रालय सूचना निकालि कऽ काल्हि देश भरि सार्वजनिक विदा रहल जानकारी देने अछि। मंत्रिपरिषद के 24 गते शुक्र दिन के बैसार सँ रामनवमी के दिन सार्वजनिक विदा देब निर्णय कयल गेल सूचना में उल्लेख रहल अछि। नेपाल में थप 13 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2539 टा पीसीआर परीक्षण में 12 गोटे आ 1616 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शनि दिन सेहो किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 44 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 9,65,980 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 637 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। रमन कंस्ट्रक्शन के संचालक बलराम महतो जनकपुर धाम के मेयर पद लेल स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने छनि। जनकपुर में शनि दिन भिनसर पत्रकार सम्मेलन क उम्मीदवारी घोषणा केने छनि। 30 वर्ष निर्माण व्यवसायी के रूप में काज केने महतो पेशा से संन्यास लैत जनकपुर धाम के विकास के लेल उम्मीदवारी घोषणा केने जिकिर केने छनि। अपना के मात्रे समाज सेवा आ जनकपुर धाम के विकास के लेल केंद्रित रहला से उम्मीदवारी घोषणा केने हुनकर कहब छल। धन के जे पानी सुचारू रूप से जाय के लेल ओहि जे ट्रेंच खेल दिए यदि तो वो बढ़िया से काम होय, ओहिमे कोनो खास लगाने नहीं है। एहि पर ध्यान नहीं भेला से आज हमरा हमरा दिए के है। आ वार्ड के दायित्व है काम करवावे के, बजट सब वार्ड वार्ड के बजट वार्ड में दिए के, और सफाई अभियान केंद्रित ना विकेंद्रीकरण हो चाहिए, वो वार्ड वार्ड में जाए चाहिए। वहू के जे है सफाई टोल टोल में सुधार कमेटी गठन हो चाहिए, वहू में सुधार कमेटी गठन क के आ सब जनता के जे घर घर से सिटी मार मार के पोल सब उठावे के अभियान हो चाहिए। तै स्वरूप एकटा 100-200 रुपया टैक्स ने उठेतै, ओहि के लेल वही पैसा से अहाँके ट्रैक्टरो गाड़ियो भाड़ा के लेल आदमी खड़ा भऽ जायत, सफाई फेकऽ के लेल ओहनो आदमी खड़ा भऽ जायत, सात लगानियो ओहिमे नहि पड़तै। खाली एकटा व्यवस्था के कमी के चलते आइ ई दिन हमरा सबके देखऽ पड़ैया। एहिके लेल ई सब वार्ड के अंतर्गत ई अभियान सब चलते। ओहू में पौर महिला के लेल गाड़ी के सुविधा, झाड़ू वाला सफाई वाला के सुविधा, मेस्तर के सुविधा। जनकपुर धाम के महत्वाकांक्षी आयोजना नेपाल रेलवे ट्रैक लाइन से विदेशी के मुख्य आकर्षक आ देशे के गौरव के आयोजना धरहरा पुनर्निर्माण अपने केने जिकिर क व्यवसायी महतो आब अपन नगर के सफा सुंदर आ आकर्षक बनाब अभिप्राय स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने हुनकर कहब छल। उम्मीदवारी घोषणा के क्रम में ओ अपने अखन धरि स्वतंत्र उम्मीदवार सबके पैनल नहीं बनौने आ पैनल नहीं बनाएब योजना रखने स्पष्ट केलनि। यदि कोई स्वतंत्र उम्मीदवार अपना संग मिलकर लड़ आयल तऽ एहिके स्वीकार करैत आगा बढ़ब ओ तर्क केने छलनि। बैसाख 30 गते होबऽ लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल महोत्तरी में 2476 गोटे म्यादी प्रहरी छनौट कयल गेल अछि। जिला में 8055 गोटे आवेदन देने में 2476 गोटे के छनौट कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देने अछि। कुल आवेदक मध्य 800 गोटे महिला आ बाकी पुरुष आवेदन देने छलनि। म्यादी प्रहरी के लेल 800 गोटे महिला सब आवेदन देने में 498 गोटे महिला के समेत छनौट कयल गेल जिला प्रहरी कार्यालय के सूचना अधिकारी प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। छनौट भेल 1978 गोटे पुरुष आ 498 गोटे महिला के ताली में सहभागी कराओल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल एमाले गलत व्यक्ति के कब्जा में गेल कारण नया पार्टी खोलऽ पड़ल जिक्र केने छनि। तीन दिन काठमांडू में दोलखा काठमांडू संपर्क मंच से आयोजना कयल गेल कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल एमाले गलत व्यक्ति के कब्जा में गेल आ बाजत तक नहीं देने कारण नया पार्टी खोलऽ पड़ल संगे किछे समय में अपन पार्टी मजबूत भेल दावी केने छनि। ओ एमाले में विद्रोह कर नहीं सकल किछु नेता के अवस्था बिजोग केने टिप्पणी सेहो केलनि। तहिना नेपाल अपने एमाले में रहल समय निके लोकप्रिय कार्यक्रम अन्य आ एहि के जस दोसर कोई लेबऽ चाहने टिप्पणी केने छलनि। अखन अपना सबके दोसर के गाइड पर फुर्सद नहीं रहल आ सकारात्मक सोच के साथ पार्टी के आगा बढ़ाइब रहल हुनकर कहब छल। हल टनाटन भरिएको हुन्छ, हल मात्रै भरिएको हुन्थ्यो नि, हलको बाहिरको ग्राउन्ड पनि भरिएको हुन्छ। हुँदा हुँदा चौरसम्म पनि खाली नभएर चौर पनि सानो हुन थालेको छ। हाम्रा विरोधीहरूले देख्लान्, उनको मन पोल्ला, उनीहरूले नसुनुन्, नभए उनको निद्रा हराम होला। एक्लै त बाँच्न दिउँ उनीहरूलाई। एकीकृत समाजवादीले प्रगति गरिरहेको कुरा थाहा पाइसकेपछि उनीहरू त बस्न खान हुँदैन। उनीहरू हामी एउटा क्रान्तिकारी चेतका साथ क्रान्तिकारी पार्टी निर्माण गर्ने अभियानमा जुटेका छौँ। अध्यक्ष नेपाल आगामी निर्वाचन में पार्टी के जिताब लेल ईमानदारी पूर्वक जनता माफ जाय सुझाव सेहो देलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली मुलुक के अर्थतंत्र सुधार कर चाहने गवर्नर के हटाओल गेल आरोप लगौने छनि। शनिदिन एमाले काठमाडौँ में आयोजना केने पार्टी प्रवेश कार्यक्रम में ओली देश के अर्थतंत्र बचाव खोजने राष्ट्रीय सेवक के सरकार अस्वाभाविक ढंग से हटा देने आरोप लगौलनि। ओ गवर्नर ऊपर छानबीन करऽ लेल समेत माओवादी केंद्र के इशारा में समिति गठन कयल गेल आरोप लगौने छनि। तहिना ओली सरकार माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड जनयुद्ध के घायल सबके अनादर आ उपेक्षा करैत अपन भाई नारायण दाहाल के राष्ट्रीय सभा सदस्य बनौने समेत तर्क केने छनि। अखन सत्ता गठबंधन के ध्यान देश बनाबऽ से बेसी कमाई स्थल दिस मात्र रहल हुनकर कहब अछि। ओली राजनीतिक दल सब संग छलफल नहि कऽ कऽ सत्ता पक्षीय दल सब संग मात्रे परामर्श कऽ नेपाल के इतिहास में पहिल बेर निर्वाचन आयोग आचार संहिता अन्य टिप्पणी केलनि। आयोग आचार संहिता नहि मान्य जे कोई के कार्यवाही कयल जायत याह कहि कऽ थरकाइब रहल समेत हुनकर कहब अछि। यत्रो विघ्न घाइतेहरू छन्, यत्रो विघ्न शहीदका परिवार छन्, यत्रो विघ्न आन्दोलन गरेका मान्छेहरू छन्, दुःख पाएका मान्छेहरू छन्, अपाङ्गता भएका व्यक्तिहरू छन्, शरीरमा गोली लिएर हिँडिरहेका व्यक्तिहरू छन्, जनयुद्धका नाममा ज्यान हत्केलामा राखेर मौकाले बचेका मान्छेहरू छन्। ती सबै मान्छेहरूलाई पन्छाएर, तिनलाई छोडेर, तिनलाई अनादर र उपेक्षा गरेर आफ्नै भाइलाई राष्ट्रिय सभा सदस्य बनाउने बुद्धि, मति, क्रियाकलाप हिजो फेरि हेर्दा हेर्दै ओ निष्पक्ष भऽ काज कर निर्वाचन आयोग के ध्यान आकर्षण सेहो करौलनि। कार्यक्रम में विभिन्न दल से आयल नेता तथा कार्यकर्ता सबके एमाले में प्रवेश कराओल गेल छल। ब्रोडजेक रेलवे के पूर्वाधार निर्माण आयोजना सब बर्दिवास में जगह अधिग्रहण कर रेलवे स्टेशन बनाबऽ प्रक्रिया आगा बढ़लो पर स्थानीयवासी रेलवे स्टेशन बनाबऽ नहीं देव चेतावनी देने छनि। स्थानीयवासी शुक्रदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना कर बर्दिवास जेहन छोट ठाम में रेलवे स्टेशन बनल त थप भीड़भाड़ आ हो हल्ला होइत वैसे स्टेशन बनाबऽ नहीं देव घोषणा केने छनि। बर्दिवास के सेरोफेरो में सरकारी जगह प्रशस्त रहल बस्ती के बीच में स्टेशन बनाओल गेल तऽ बड़का असर पड़त स्थानीयवासी सबके ठहर रहल अछि। रेलवे स्टेशन बनब पक्का भेलाक बाद सरकार 2073 साल में करीब 60 बीघा जमीन सहमति में सरकार अधिग्रहण केने छल। एम्हर अधिग्रहण में पड़ल जगह धनी के निर्धारित मुआवजा में समेत असंतुष्टि देखल गेल अछि। उचित मुआवजा के प्रतीक्षा में स्थानीय न्यूनतम 7 लाख से 81 लाख धरि मुआवजा निर्धारण भेलाक बाद असंतुष्टि सेहो जनौने छनि। मुआवजा निर्धारण समिति 1 वर्ष पहिने अधिग्रहण केने जगह के विभिन्न 35 शीर्षक में विभाजन क न्यूनतम 7 लाख से 81 लाख धरि मुआवजा देने निर्णय कयल गेल छल। राष्ट्रीय भूमि आयोग के धनुषा जिला कमिटी पदाधिकारी सब पदभार ग्रहण केने छनि। शुक्रदिन जनकपुर धाम में आयोजित एक कार्यक्रम के बीच आयोग के सदस्य सब कविता यादव, राम कुमारी तथा राम गोविंद यादव शपथ ग्रहण क पदभार सम्हाल्ने छनि। आयोग के धनुषा जिला अध्यक्ष सुरेश कोइराला के सक्रियता में भेल एहि शपथ कार्यक्रम में जिला समन्वय समिति के सभापति रामदेव यादव, बनरैत उप सभापति दीपक कुमार झा, मालपोत कार्यालय धनुषा के प्रमुख सुनील झा, नापी कार्यालय के प्रमुख सुमन किशोर मिश्र, जिला वन कार्यालय के प्रमुख अजय कुमार मिश्र, विभिन्न राजनीतिक दल के प्रतिनिधि तथा सरोकारवाला सबके उल्लेखनीय सहभागिता सेहो देखल गेल छल। बीतल फागुन 27 गते के मंत्री परिषद के बैसार सब भूमिहीन सब तथा सुकुम्बासी सबके समस्या समाधान लेल राष्ट्रीय भूमि आयोग के गठन कयल गेल छल। ई अंतर्गत विभिन्न जिला स्तरीय कमिटी में पदाधिकारी सब मनोनयन क काज समिति कयल गेल अछि। आयोग गठन भेलाक बाद भूमिहीन सबके समस्या समाधान होइत विश्वास कयल गेल अछि। सप्तरी जिला में 1,80,000 से बेसी बाल बालिका के खोप देबऽ लक्ष्य राखल गेल अछि। शुक्रदिन राजविराज में रहल किशोवती अनिरुद्ध माध्यमिक विद्यालय में एक समारोह के बीच मध्य प्रदेश के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह अभियान के शुभारंभ केने छलनि। शुक्रदिन सप्तरी सदरमुकाम मंत्री शाह खोप अभियान लिखल बैनर पढ़ि कऽ अभियान के शुभारंभ केने छलनि। जाहि अवसर में मंत्री शाह टाइफाइड रोग नियंत्रण के लेल शुरू कयल गेल अभियान में सहयोग करऽ सब संग आग्रह केलनि। सीमित समय में सब बाल बालिका के खोप लगाबऽ जटिल कार्य भेलो पर असंभव नहीं रहल जिक्र करैत ओ एहि कार्य में संचारकर्मी से लऽ कऽ आम सचेत नागरिक आ संघ संस्था सबके सहयोग होबऽ पड़बाक में जोर देने छनि। कार्यक्रम में जिला स्वास्थ्य कार्यालय सप्तरी के प्रमुख दुनियालाल यादव जिला में 2 चरण में संचालित होबऽ अभियान अंतर्गत 1,80,147 गोटे बाल बालिका के खोप देबऽ लक्ष्य राखल गेल जानकारी देने छनि। आइ के लेल जिला के 18 टा स्थानीय तह में तालीम प्राप्त 18 गोटे स्वास्थ्य शाखा प्रमुख, 159 गोटे स्वास्थ्य संस्था प्रमुख, 291 गोटे खोप कर्मी, 1078 गोटे स्वयंसेविका आ 1125 गोटे शिक्षिका स्वयंसेविका क कुल 2671 गोटे जनशक्ति परिचालन कयल जाइत हुनकर कहब छल। शुक्रदिन जिला स्वास्थ्य कार्यालय अभियान के विषय में संचारकर्मी सब संग और अभिमुखीकरण कार्यक्रम के आयोजना सेहो कयल गेल। निरंतर घाटा में गेल नेपाल आयल निगम अंत पेट्रोलियम पदार्थ आयात कर नहीं सक अवस्था में पहुंचल अछि। पेट्रोलियम पदार्थ खरीद के लेल निगम संग आब 25 करोड़ रुपया मात्र मौजदाता रहल अछि, मुदा एहि रकम से पेट्रोलियम पदार्थ आयात होबऽ नहीं सकत। भारतीय आयल कॉर्पोरेशन IOC के नियमित रूप में बुझाव रकम तिर नहीं सकल बाद पेट्रोलियम पदार्थ के आयात में समस्या देखा पड़ चुकल निगम के प्रवक्ता विनीत उपाध्याय जानकारी देने छनि। आपके 23 तारीख में IOC के 14 अरब जतेक बुझायल गेल त मात्रे पेट्रोलियम पदार्थ सहज तरीका से आपूर्ति हैत, मुदा अखन धरि मूल्य स्थिरीकरण कोष में 25 करोड़ रुपया मात्रे बाँकी अंत कतौ कोनो कोष में रकम नहीं रहल प्रवक्ता उपाध्याय के कहब रहल अछि। संगे उपाध्याय निगम संग रहल मौजदाता आ मूल्य स्थिरीकरण कोष में रहल सब रकम खत्म भेलाक बाद पेट्रोलियम पदार्थ आयात कर नहीं सकब अवस्था में निगम आबि चुकल दोसर महीना से समस्या देखल जाइत हुनकर कहब छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। यूक्रेनी राष्ट्रपति व्लादिमीर जेलेंस्की के अनुरोध में ऑस्ट्रेलिया यूक्रेन में सशस्त्र सैन्य टैंकर पठौने अछि। रूसी हमला विरुद्ध सशस्त्र प्रतिकार कर यूक्रेन के 20 टा सैन्य ट्रक पठाबऽ प्रतिबद्धता अनुसार ऑस्ट्रेलिया 3 टा ट्रक सब पठौने अछि। ऑस्ट्रेलिया पठेने शक्तिशाली बूम मास्टर युद्धग्रस्त क्षेत्र में सेना आ सर्वसाधारण पठाबऽ प्रयोग कयल जाइत, मुदा ओ सबके आक्रामक हमला के लेल प्रयोग नहीं कयल जाइत। जेलेंस्की बीतल हफ्ता ऑस्ट्रेलिया के सांसद के वीडियो संबोधन केने छलनि। यूक्रेन के केने निरंतर सहयोग प्रति जेलेंस्की ऑस्ट्रेलिया के धन्यवाद सेहो देने छनि। रूसी हमला सामना कहि रहल यूक्रेन विभिन्न देश सब संग सैन्य सहयोग सेहो मंगने अछि। ओ विभिन्न देश के सांसद के वर्चुअल माध्यम मार्फत संबोधन करैत आयल छनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।